सरुनी बन्या जंत्रणा बन्या अंचलर दारुण कहानी गाँ भितरे खाली पानी आ पानी कथारे अछि जल बहुले सृष्टिनाश जल विहुनी सृष्टिनाश प्रबल ग्रीष्म प्रवाह पानी पाई लोक हंतसंत होइथांती आ बन्या जल माड़ी आसिले लोकंकर घर द्वार सबु पानी रे भासी जाए खेत सबु पानी रे बुड़ी जाए प्रकृतिर अजब नियम। जाजपुर जिला दशरथपुर ब्लॉक रो काणी नदी रे घाई सृष्टि होईछि। सर्वस्व हराइछंती परिवार लोके आ बाहुनी बाहुनी कांदुछंती। माँ और दिव्यांग पुओंकर सर्वस्व भासी जाइथिबा बेले घर मध्य बन्या पानी रे भासी जाइछि। ए चित्कार सतरे केते भयानक। एकथा कानरे बाजिले जेपरी शरीर रे सिहरण सृष्टि हो जाउछि। ए आर्त चित्कार समस्तंकु प्रभावित करुछि। एबे लोके सरकारी सहायता को अपेक्षा करी बसिछंती। हाँ घर पछे घाई होला मु सोईले आमे सोईले जानिले पारि ना पुआ जड़ा कान को सुविधा ना कई जगिवा वाला भी ना गाड़ी जाइछि साइकिल जाइछि फ्रिज जाइछि चेयर जाइछि पलंग दी खंड जाइछि बुझल घर किछि नाही कांथ फाथ घर भी चली जाइछि और किछि मोर बापा नाही चाउर 50 किलो भी रखते से भी चली जाइछि टंका थेला सुना जिनस थेला सब बापा मोर चली जाइछि किछि ना छोट थेनी देखी थेनी एते दिन रे घर चारी करते दिन हेला करते एमती हेइथेला नाही कोठी होथला एठी होथला ये आरंभ हेला प्रथम मु बापा गरीब लोक मु पुओ जड़ा लोक। जाजपुर कृष्ण नायक रिपोर्ट खबर ओडिशा।